Welcome to Mithila TV. Mithila TV के तमाम दर्शक के स्वागत अछि मिथिला टीवी में। आइ अपने देख रहल छी लाइव प्रसारण दिल्ली स्टूडियो से। लाइव डिबेट के संदर्भ अछि जे 13 जनवरी 2026 में एकटा कानून बनल जकर नाम छल यूजीसी इक्विटी एक्ट। ओहि यूजीसी इक्विटी एक्ट के ऊपर में एखन कोर्ट के द्वारा प्रतिबंध लगा देल गेल, ओकरा स्टे लागि गेलै ऊपर, और अगला सुनवाई जाबे तक नहीं है ताबे तक एहि पर कोनो तरह के टीका टिप्पणी करबाक आवश्यकता नहीं है। एकर कोनो कानूनी कोनो एहन प्रावधान नहीं है जे पर हम सब नहीं बाजि सकै छी, लेकिन एकर आवश्यकता नहीं छै, पर देखऽ के छै जे कोर्ट की कहऽ चाहि रहल छै। लेकिन यदि एहि के संदर्भ के अगर हम देखै छी तऽ एहि विषय के लऽ कऽ बहुत रास चीज बाहर आयल, बहुत रास चीज बाहर में आयल में सबसँ अहम बात बाहर आयल जे भारत से जाति के जे एकटा बात ये जाति प्रथा या जाति के आधार पर वोट केनाइ या जाति के आधार पर समाज के बटनाइ, ओ 75-78 साल बीतला के बावजूदो में अखनो तक लोक के मानसिकता में आब बहुत कम देखल जाइए। लेकिन सरकार के द्वारा एहि तरह के अगर बात कयल गेल तऽ एकटा ई रेखांकित करऽ वाला विषय अइ। सवाल उठल जे जखन ई यूजीसी एक्ट के लायल गेल और समाज के बीच में राखल गेल तऽ दूटा चीज स्पष्ट रूप से देखाई देलक। जतेक विपक्षी दल छल ओ कोनो विपक्षी दल खुलि कऽ सामने में नहि आयल, ई नहि कहल है जे हम एहिके समर्थन कर रहल छी आ नहि ई कहलक जे हम एकर विरोध कर रहल छी, सब चुप्पी साधि देलक। दोसर भाग सत्ता पक्ष जे एहि कानून के अनलक, ओ कानून के ऊपर में जखन कोर्ट में सुप्रीम कोर्ट में बहस शुरू भेल तो ओहि कोर्ट रूम में जे सरकार के तरफ से जे वकील छलथि हुनकर दायित्व छलनि जे ओहि कोर्ट में अपना कानून के पक्ष में बात कहबाक चाहियनि, हुनका कम से कम ई बात कहबाक चाहियनि जे हमरा समय देल जाओ, हम एहिके लेल तैयार छी। लेकिन ओहिठाम किछुटा नहि बजला, यानी कि सरकार एहि एक्ट के बनेला के बाद में की मानसिकता लऽ कऽ बनेने छल ओहो स्पष्ट भऽ गेल। आइ हमसब एहि विषय पर एकटा डिबेट रखने छी जे मतदाता या समाज के जे लोग छथि ओ हुनका कोन रूप में देख रहल छथि। आइ के डिबेट के विषय अछि who is whose well wisher. के मतलब राजनीतिक पार्टी, ककर मतलब जनता, के ककर हितैषी। आइ के हमर प्रवक्ता आदरणीय बीरबल यादव छथि, शिक्षाविद छथि, समाजसेवी छथि। दोसर प्रवक्ता छथि आदरणीय प्रमोद कुमार झा, इंजीनियर छथि, समाजसेवी छथि। तेसर प्रवक्ता और चारिम प्रवक्ता उपलब्ध नहीं भेला, समय पर नहीं आबि सकला, हम सब इंतजार के लिए अंतिम क्षण तक लगातार चैनल हुनका सबसे संपर्क करै छनि जे आब अहाँके डिबेट तय भऽ गेलै। 2 दिन 3 दिन पहिने से संपर्क कयल जाइ छनि, हर हमेशा अपडेट लेल जाइ छनि, तकर बावजूदो में अगर समय पर अगर उपलब्ध नहीं होइ छथि, नहीं ज्वाइन कऽ पबै छथि, तऽ ई बहुत नीक बात नहीं है। एकर हमसब प्रशंसा नहीं कऽ सकै छी। ओ चाहे अहाँ प्रबुद्ध छी या केहन छी, नहि छी, की छी, ताहिसँ नहि विषय, तेकर बात नहि उठै छै। तऽ बात उठै छै जे अहाँ समय के महत्व नहि दै छियै या अहाँ अपना आप के पहचानि नहि रहल छी। खैर नहि एलथि, हम एहि दुएटा प्रवक्ता के संगे हमसब प्रवक्ता आइ हमसब डिबेट के करब, डिबेट के कैंसिल नहि करब, चूँकि किराया लागि चुकल अछि। तऽ किराया जहन लागि चुकल अछि तऽ हमसब एकरा उपयोग करब। प्रमोद सर, प्रमोद सर हमर आवाज पहुंच रहल है? पहुंच रहल है जी। आइ आब हमरा अपने से एकटा सवाल ये जे हमरा ई बताओ जे चुनाव के समय में हम सब जे देखे छलहुँ हैं और ओकर जे एकटा सर्वे ये वो सर्वे कहि रहल है जे मिथिलांचल के 98% फॉरवर्ड, फॉरवर्ड मतलब कि ब्राह्मण, राजपूत, भूमिहार जे छथि फॉरवर्ड में, चूंकि हर राज्य के फॉरवर्ड अलग अलग अछि, तब मिथिलांचल में जे फॉरवर्ड में जे जाति अबैत होइत हुनका बारे में एकटा डेटा आबि रहल है कि जे 98% वोट देने छथि बीजेपी के। 98% बीजेपी के जे वोट देलक हुनका उपहार में एनडीए गवर्नमेंट ई बिल देलक। केहन लागल? आप कहू, मन केहन लगैया? धन्यवाद। अपने कहबाक तात्पर्य जे सवर्ण 98% बीजेपी के वोट देलखिन जी, आब सवर्ण के लेल जे यूजीसी एक्ट बनलै ओहिमे कोनो जे छै हुनकर लाभ के प्रावधान नहि छनि, केवल हानि के छनि। यह ने पूछे चाहे छियै? जी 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 जी। रतन जी, बात एहन होइ छै जे अपने कहलिए जात जाति के बात सरकारक लोक करै छथिन, नेता करै छथिन, अथवा किछु गोटा फेसबुक पर जे छै जे नेतागिरी वाला गपशप करै छथिन, ओ सब कहैत रहै छै। अहाँ अगर गाँव जाउ, मिला जुला के, पूर्ण नहि कहब, मिला जुला के जाति के जे भेदभाव छल ऐसे 40 साल 50 साल 60 साल पहिने, ओहिसँ पहिलुका तऽ हमरा सब नहि देखने छी, ओ मिला जुला के समाप्त भऽ गेल अछि, समाप्त भऽ चुकल है। हमर घर पड़ैया नेपाल, सुपौल, मधुबनी तीनू के बॉर्डर पर। अच्छा। हम गाम जाइत रहै छी, सेवानिवृत्त छी। ई तेसर बेर अछि जे पहिने लोक करैत रहथिन, बड़का बड़का तपाली करैत रहथिन, जवानी करैत रहथिन। एखन ई तेसर वोट देखल जाहिमे देल जाइ छै। कोनो जाइत होइत सबके नोत भऽ गेलनि, सब दै छथिन खाय लए। अहाँ सब यानी मीडिया या लोक समाज में एहि तरह के जे विकास भेलै या जातीय भेदभाव के अंत भेलै, ओकर चर्चा नहि होइ छै। अच्छा, चर्चा ककर होइ छै? एखन अहाँके फेसबुक पर पूरा देखै लए भेटत जे एक दलित का लाश जा रहा था, उसको रोक दिया गया, उसको चौराहे पर ही लाश जलाना। एते बड़का देश छै, ककरो पर अत्याचार नहि हेतै। एहन अगर समय होइ जे कोटा चोर चुहार नहि रहे समाज में, तऽ सरकार की करतै? बंद कर देतै पुलिस कोर्ट सबके। एहन तऽ होइ नहि छै। मतलब जे जे छियै किछु ने किछु होते रहै छै। ओकरा अहाँ हरेक बात के जातीय चश्मा से देखबै, ई उचित नहि। दोसर परिप्रेक्ष्य में कहै छी, सवर्ण बहुत गलती केलकै, बहुत अत्याचार केलकै। आशुतोष नामी पत्रकार छथिन, पहिने आज तक में देखैत रहियनि, एखन डिबेट सबमे आबै छथिन। परसों के 4 दिन कहैत रहथिन, जो वेद था उसको पारा पिघला कर कान में डाल दिया जाता था। अब वो क्या कहैत रहे छथिन। एहन कोन बात भेलै जे परे भेटलै? बहुत गोटा शीशा कहै छथिन। अब शीशा की पारा कोना पिघलाल जाइ छै ओहि समय मे हमरा लगैया आर कठिन है। के पिघला के कान में देलखिन आ किनका कान में पड़लनि ओ एखन धरि नहि बुझलियै। रोज अहाँके एकटा श्लोक के अर्थ हैत, श्लोक नहि हैत, ब्राह्मण ई किया, राजपूती किया, यो सब जाति के तऽ डायनेस्टी रहते हैं। सबटा गलती काज अगर सवर्णे केलकै, आब तऽ समाज बदलले है, अब तऽ अहाँ कऽ सकै छी, के रोकने अछि? तऽ हरेक बात में जातीय रंग देबाक की अर्थ? आइ अहाँ यूजीसी कानून अनलियै, अपना बात केलियै जे छै वेल विशर के, वेल विशर सब नहि होइ छै। वेल विशर सब हमर अहाँके शब्द छी। राजनीति में जे नेतागिरी करै छथिन हुनका लेल वेल विशर के जे छै से कोनो मतलब जे महत्व नहि छै। वोट देलियै, वाह वाह, कहबाक मतलब जे हमरा एहन किछु चाही जैसे कि मतलब जे जे छै। आब दोसर रूप में देखियौ, एहि समाज में सवर्ण के रहबाक अधिकार छै कि ओकरा भगा देबै? रोज फेसबुक पर अहाँ सुनबै जे हमरा सब मूलवासी छी, बहुत गोटे दै छथिन, और ये लोग बाहर से आया है, यूरेशिया की कहाँ जो है तो चले जाइए। बड बढ़िया। आब अगर यूरेशियो जाइके हेतै तऽ कोना जेबै, एखन एतने केओ बतेलैत है। लेकिन बात ई छै जे सवर्णों के तऽ एहिठाम रहनाइ छै, पिछड़ों के रहनाइ छै। जातीय दमन बहुत हुआ, ये जो हुआ वो भूतकाल को तो आप वापस नहीं ला सकते हैं। अब आप भी पढ़ लिए हैं, समृद्ध हैं, शिक्षित हैं। अब अबै छी बात एक्ट पर। शैक्षणिक संस्थानों में अत्याचार, शैक्षणिक संस्थानों में अत्याचार जो है सो केवल सवर्णों का होता, सवर्ण नहीं करेगा, सवर्ण पर अत्याचार नहीं होइ छै। जातीय शब्द कहला से कतेक तकलीफ होइ छै, ओकर तऽ कोनो बैरोमीटर थर्मामीटर छै नहि। ठीक छै। हम अगर कोनो जाति सूचक शब्द अगर ककरो कहै छियै, ओकरा अगर तकलीफ होइ छै तऽ ओतबी तकलीफ तऽ हमरो केओ बबना कहै छै तऽ तखन होइ छै। ठीक बात, ठीक है। जातीय भेदभाव होता है, जाति सूचक शब्द अहाँ पता कऽ लिअ। हम जे 77-79 मे I S C केलहुँ, ओकर बाद जे छै बी एस सी केलहुँ हेँ। अहाँ सबके कारण भऽ सकैया पुरान संगी सब भेट जाइत, तऽ ओहि टाइम मे हमरा नहि लोक टोंटी करे जे छै से चंदनधारी है रे, रे झौआ बोल रहा है, तुम लोग तो केवल मंत्र तक ही रहता है, जाएगा कहीं। आब सबके बजे के नजरिया खराबे होइ छै, एहनो बात नहि छै। एहनो नहि छै जे हमरे कहल गेलै हम नहि कहलियै। अहाँ एजुकेशनल इंस्टीट्यूशन मे किया लगबै छियै? एकटा मॉल के लेल अलग नियम बनायब। मॉल मे तऽ सेहो दलित सब जाइ छथिन, हुनका अगर कहीं केओ जाति सूचक शब्द कहि दे, ओकरा ओते जे छै से मतलब जे दंड हेबाक चाही। हरेक जगह नियम बना कऽ अहाँ समाज लोक चलि सकै छियै सबके। समाज शिक्षित भेलै है, पुरान विचार एहि सबमे कतहु किछु नहि छै। ठीक छै। केओ अपन वाक्पटुता से जतेक कहि देत, एहिमे कतौ बीजेपी अपने जे कहल 98%, बीजेपी के सोचने छै 98% जे छै ओ तऽ हमर फिक्स डिपोजिट मे छै। आब अगर हम एस सी संगे ओबीसी के जोड़ि देलियै तऽ ओबीसीओ वाला में पूरा चल आयल। तऽ ओ जे अपने जे कहलियै जे वेद विषाद शुभ चिंतक, ई सब अहाँके किताबी बात छै, ई सब सोचल नहि जाइ छै। सोचल नहि जाइ छै। ठीक बात, ठीक बात। अवसर पर अवसर, जी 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 जी, नीक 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 बात कहलियै। अवसर एक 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 लाइन आर कहि दै छी। हमर एकटा मित्र रहे, हम मुजफ्फरपुर से पढ़ने छी, तऽ हमर मित्र रहे, ओ जे छै सिविल केलखिन मुजफ्फरपुर पॉलिटेक्निक, ओ रहै छथिन बिहटा के, बिहटा भेला मोकामा पार कऽ के बरौने दिस जाइ छियै तऽ अच्छा। हिनका जे छै एनपीसीसी एनबीसीसी के ओहि टाइम में चलती रहे, सिविल में रहते। तो पूछलकै घर तर के बारे में, कहलकै आपके पास घर के पास गंगा नदी पर कौन पुल है? कहलकै राजेंद्र पुल है। तो बताइए तो कि जो ऐसा क्या था जो उसको गंगा वही उसी जगह बनाया गया? वो पुल को तो पटना हाजीपुर के भी बीच में बना सकता था, दूसरा जगह भी बना सकता था। क्या था? दोनों किनारे की चौड़ाई कम थी या ऐसी मिट्टी थी जो वहां के लिए अनुकूल थी पुल बनाने के लिए? तो ई एकरा जानकारी नहीं रहे, नहीं कह सकले। तो ई कहलकै, सोचलक कि जे छै नहि आब नहि हैत। कहलकै सर कहीं कुछ नहीं, वहां श्री बाबू का घर था इसलिए वहां बना। अच्छा। तो अपने की सरकार कहलिए, एते बात कहलिए, वो सब कहीं कुछ नहीं। एक एक बात छै जे एहन व्यवस्था करी जैसे कि हमर वोट, हम कहलहुँ ने जाति कतौ दै छी। हमर पितामह के पद कतबो कुकर्म की सुकर्म केलखिन, लोक का पानि नहि देलखिन पीबै लए, तऽ मतलब ओहि दुआरे अहाँ हमरा 10 लाठी मारने इएह उद्देश्य अछि, तऽ बात अलग अछि। अगर लोक ई सोचै छथिन जे एहि समाज मे सवर्णो के रहनाइ छै, दलितो के रहनाइ छै, पिछड़ो के रहनाइ छै, तऽ नीको बात कऽ सकै छी। दिनो दिन शिक्षा मे वृद्धि भऽ रहल छै। ठीक छै, ठीक छै। एकटा अतीत हमर जुड़ि चुकल छथि, माया शंकर झा। जी सर, स्वागत अछि अपने के। हमर आवाज अगर पहुंच रहल है तो हमरा अब अपने से जानऽ के, अपने हमरा बताओ जे ई यूजीसी एक्ट के ऊपर जे रोक लागल, ते रोक लगला के बाद में आब सवाल पूछल जा रहल है जे दूटा भाग एकर देखल जा रहल अछि, जे एकटा आरोपी और जेकरा कहि सकै छियै जे आरोप लगते, दूटा। तऽ एकटा भाग जे अहाँके जाहिमे जे सवर्ण, तऽ सवर्ण में सवर्ण से सवाल ये अपने से सवाल है जे हमरा ई बताओ कि जे चुनाव के समय में तऽ सब आदमी कहै छलियै कि जे एनडीए के छोड़ि कऽ ककरो वोट नहि देबऽ के छै, एनडीए के वोट देलियै और 98% वोट देलियै। डेटा कहि रहल है, हम नहि कहि रहल छी। जी जी डेटा कहि रहल है, पॉलिटिकल डेटा कहि रहल है जे मिथिलांचल के 98% फॉरवर्ड बीजेपी के वोट देलथि है। जी अवश्य। आब केहन मोन, आब मोन केहन लगैया? ओ पछतावा भऽ रहल अछि ओहि वोट देल पर। किया? कियाक एकर तऽ सर्वविदित छै जे कियाक पछतावा भऽ रहल छै से लोकके। जी। वोटक समय तऽ ई सब बड़ा जे छै से हरेक राजनीतिक दल, खास कऽ मोदी जी जे एखन ई सवर्ण पर केलखिन हेँ, एकर आकांक्षा नहि छै लोकके। एकर आकांक्षा नहि छलै हुनका से लोकके। ठीक बात, ठीक है। एकर जस्ट विपरीत भेलैया। ई ई एकदम अन्यायपूर्ण छै, जघन्य मतलब अन्याय छै। अच्छा, एकरा एकरा सर आप अगर कहि रहल छी जे ई जघन्य छै, ई अपराध छै, ई अपेक्षा सँ बाहर के बात भऽ गेल, हमसब अपेक्षा नहि रखने छलहुँ हेँ एहि तरह के, तऽ सवाल तऽ सर एकटा बात उठै छै ने जे अगर ई इतिहास सँ अगर निकालल जाइए बात, और इतिहास में अगर एहन चीज अइ मौजूद अइ जे सवर्ण छोट जाति पर अत्याचार केने अइ। आब अत्याचार शब्द कतऽ कहाँ तक सही है हम नहि कहि सकै छी, लेकिन अगर ई बात के कतौ से उभरि कऽ अबैया तऽ आइ ओकरा अगर बराबर के दर्जा देल जाइ छै तऽ की हर्ज, स्वीकार करऽ में की हर्ज? नहि नहि, बराबर के दर्जा स्वीकार करऽ में कोनो हर्ज नहि छै। जी। बराबर के दर्जा देबऽ में, स्वीकार करऽ में कतौ हर्जा नहि छै। अच्छा। ताहि पॉइंट में हमसब कतौ पाछू नहि छी। अच्छा। हाँ, लेकिन ओतबे नहि छै ने ओहिमे, और जतेक चीज छै से तऽ सबहक समक्ष छै ने। आइ लेकिन अब के सब जी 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 हाँ, कहू कहू अपन बात पूरा करू अहाँ पहिले। हाँ जी, कहलहुँ जे आइ जे एकर परिणाम स्वरूप जे भयावह स्थिति हेतै, अखने देखियौ जे ब्राह्मणक कएटा बच्चा सरकारी नौकरी में जाइ छै। ठीक है, नहि है। नहि के बराबर छै, ओकर परसेंटेज देखबै तऽ के बराबर छै। जगह पर अगर एतेक और अथी लगतै तऽ और की हेतै? ठीक है। और अगर ओ नहि ओ नहि रहतै तऽ जतेक अखन जे जे सब 60%, 60%, 70% आरक्षण वाला सब जे छथिन, हुनकर सबके कतेक विद्वता छनि और कतेक सुचारू रूप से चलबै छथिन, कतेक सबल ज्ञाता सब छथिन, से तऽ सेहो लोक देखते छै, आम पब्लिक। ठीक है, सबक छै। ठीक है, ठीक ठीक है। हम फेर सेकेंड राउंड में अबै छी अपने लग। एकटा सवाल हम और अपने लग रखने छी, हम दुनू प्रवक्ता सबके एकटा सवाल पूछब, जे सवाल हम अखने कहि दै छी जे सेकेंड राउंड में जे हम आयब तऽ सवाल पूछब कि जे ठीक है, अगर बीजेपी या एनडीए गवर्नमेंट अगर फॉरवर्ड के लेल अगर काज नीक नहि केलक है तऽ वोट फेर देब ककरा? कोनो राजनीतिक दल तऽ अहाँके एकर विरोध करक लेल नहि आवाज उठेलक, तऽ देब तऽ कोनो राजनीतिके पार्टी के देब, चाहे कांग्रेस के देब, चाहे आरजेडी के देब, चाहे जदयू के देब, चाहे कोनो पार्टी के देब। आइ रामविलास पासवान के बेटा सेहो चुप रहि गेलथि, नीतीशो कुमार चुप रहि गेलथि, कांग्रेसो पार्टी चुप रहि गेल, तऽ सवाल तऽ उठत नहि सर, आब वोट देब तऽ देब ककरा आखिर? इहो सवाल छै। हम सेकेंड राउंड में अबै छी। हम एक बेर अपन प्रवक्ता सब फर्स्ट राउंड के एकटा कमेंट लऽ लै छी। आदरणीय बीरबल सर छथि। बीरबल सर, आब हमरा ई बताउ जे जखन ई कानून आयल तऽ एकोटा राजनीतिक पार्टी नहि सामने मे आयल, सिवाय एक पार्टी के अपन प्रवक्ता झंडा गाड़ने रहल, ओ रहल आरजेडी। आरजेडी खुलेआम एहि बिल के समर्थन केलक और करैत रहि गेल। कोर्ट में जायत सब पहिने ही से ओ एकर समर्थन केलक। लेकिन बिहार के जे आंकड़ा ये, बिहार में देखल जाय छल या कहल गेल छल, चुनाव के पहिनोहो कहल गेल छल कि जे ओबीसी में जे यादव के जे सवाल ये, से बिहार के यादव बहुल संख्या में 56% यादव एनडीए में आबि गेलथि, आरजेडी के छोड़ि देलथि। तखन फेर आरजेडी जाहि समर्थन देलक है और एनडीए यदि एहि तरह के काज केलक है, तऽ आब एकरा कोन रूप से देख रहल छी, की लागि रहल है? Who is whose sir? जी, सबसँ पहिने अपने चैनल के माध्यम से सब जे हमर नमस्कार और जते श्रोतागण सब हिनका महिषिया के धरती से प्रणाम करै छियनि। आब जखन क्विज वेल प्रेशर छै हे, एहि पर हम सबसँ पहिने जे ई जे मुद्दा लऽ कऽ आयल छलथि है सरकार, वर्तमान सरकार, हुनका हम समर्थन करै छी। अब की कारण से रुकि गेलै, ओकर टेक्निक के अध्ययन करऽ पड़तै और इंतजार करऽ पड़तै ओहि प्रतीक्षा के जे अगिला सुनवाई। लेकिन आरजेडी के जे अपने चर्च केलियै तऽ अपने के बात ई केलहुँ, आरजेडी के पहिने जे छलै 1990 के जे आरजेडी छलैया, ओहिमे पूरा बिहार के जतेक छै एससी एसटी ओबीसी सब ओकरा समर्थन, ओकर आरजेडी छलैया। 1995 के बाद आरजेडी यादव के आरजेडी रहि गेलै। अच्छा, 95 और 2000 के बाद कार्यकर्ता के आरजेडी रहि गेल। जे आरजेडी के कार्यकर्ता छै ओकरे टा छै, सब नहि छै कार्यकर्ता, वोटर छै। एहिमे आरजेडी के कद छमटनाइ स्वाभाविक छलै जे ओ सिर्फ अपना पार्टी के नेता के बारे में सोचै छै और सामान्य जन के नहि सोचै छै। हम जेना कोनो आरजेडी के कार्यकर्ता नहि छी, लेकिन हमरा यादव छी तऽ हमरा पर टैग लागल है, तऽ हमर काम है स्वाभाविक छै ओहि के निकलल। सब कार्यकर्ता के कार्यकर्ता के पार्टी छै, ताहि दुआरे अगिला चुनाव में बहुत बुरा हासिल कयल। कतौ कोनो डिस्टर्बेंस आबि रहल है आवाज में? हाँ, ओकरा कनि देख लियौ जे कतऽ से कोन हमन से कोनो प्रॉब्लम आबि रहल है आवाज के। हमरा दिस आबि रहल है? हाँ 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 हाँ। दोसर दोसर जे रहलै, आब प्रमोद बाबू जे लेलखिन है, रामायण से लेलखिन है जे कतऽ शीशा खुजला के गेलै या बहुत पहिने गेल छलथि है, तऽ एहिमे हम हिनका बात से सहमत छी जे हमर पूर्वज जे केलनि ओ चीज में कटौती भेलैया और नहि हेबाक चाही। ठीक छै, यदि नहि हेबाक चाही तऽ ई बिल एलै तऽ अहाँ विरोध किया करै छी? नहि हेबाक चाही, नहि करबाक चाही तऽ नहि हेतै। अहाँ विरोध नहि करियौ, जँ ओहि मानसिकता के अहाँ नहि छी। और यदि अहाँ विरोध केलियै तकर मतलब अहाँ सरकार से कहऽ ही चाहै छियै डायरेक्ट इनडायरेक्ट वे में जे हम जेहन शोषण करै छलै हमर, हम वएह शोषण करबै, तो ई बिल किया लगै छै हमरा गर्दन पर चाकू चढ़बऽ लेल? यदि हम ककरो बात कहि देबै तऽ फेर हमरा दंडित करत, नहि तो हमरा रहे जे हम ई दंडित करबै, ताहि दुआरे विरोध केलथिन हेँ। दोसर बात, यदि रामायण में सीता वाला बहुत जे पूछा गेलथिन के छै राम के बाध्य कयल गेल छनि व्याख्या छै, तऽ ओ रामायण हम पढ़ै किया छी? यदि सब किछु लिबरल भेलैया तऽ मनुस्मृति के समर्थन किया करै छी? हमरा अहाँके एक शब्द में रामायण में वही वाक्य के वही चौपाई के हटा देबाक चाही जय रामायण में लिखल छै ढोल गमा सकल तारण के अधिकारी, या वो मनुस्मृति के विरोध करबाक चाही जे शूद्र ब्राह्मण क्षत्रिय यदि वर्ग छै। ई मॉल के उदाहरण देलथिन है, तऽ मॉल के उदाहरण एहिठाम जचतै नहि। मॉल एकटा जाति द्वारा नहि बनायल जाइ छै, कोनो खास जाति द्वारा। मॉल एकटा बिजनेस पर्पस होइ छै, रामायण एकटा बिजनेस पर्पस नहि, आध्यात्मिक छै। और तहिना ई जे ओबीसी एक्ट छै एहिमे हमरा के अध्ययन के बहुत अभाव है, जतेक हमसब आयल छी अध्ययन कऽ के नहि आयल छी। एहिमे जे छै अहाँके अनुच्छेद 14 जरूर पढ़बाक चाही, और अनुच्छेद 14 के साथ ही साथ जे अनुच्छेद छै ओकर रोस्टर छै, रोस्टर सेहो पढ़बाक चाही। जे अनुच्छेद 14 के रोस्टर, तऽ अनुच्छेद 14 में क्लियर लिखल छै समान और समानता के अधिकार होबाक चाही। तऽ समान और समानता अगर मतलब तत्कालीन समय में जहिया संविधान लिखल गेलै समानता नहि छलैया, समानता शब्द के उत्पत्ति भेलै और समानता के अधिकार के हक के बात गेलै। अब अखनो कतेक अपना मिथिला मैथिली में जिनका जाति चाहे कोनो जाति के हो, सबसे बेसी ओबीसी ब्राह्मण सबक पहुँचाबऽ एहिमे हमरा कहऽ मे अर्थ नहि होइया, सबसे बेसी। एक मिनट एक एक मिनट एक मिनट बीरबल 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 सर, आओ कतौ ने कतौ आई टेक्निकल प्रॉब्लम आ रहा है, जरा यहाँ से भी चेक करना, यहाँ से उसको ठीक करने की कोशिश करना। चलो ठीक है ठीक है ठीक है ठीक है सर, अपने आप बात पूरा आगू करू, आगू करू करू बात करू, पूरा करू। जतऽ जतऽ हम कहने रहौं पछिला डिबेट हम भुक्तभोगी छी, एकर मतलब नहि सर हमरा समर्थनो में ब्राह्मणे आयल है बचाव में। हमरा संगे बहुत बड़का फ्रॉड भऽ गेल, हमरा सर्टिफिकेट पर नौकरी के लेल गेल झांसा देल गेल जे बैंक में नौकरी दिया दै छी अहाँके, और हमरा ओहि सर्टिफिकेट पर बैंक से लोन उठा लेल गेल छै। एहनो झांसा होइ छै, लोक सब जे चीटिंग करै छै, बहुत तरह के बात समाज में जे होइत एलैया, जकरा जतऽ मौका भेटलैया, जकरा जतऽ मौका भेटलैया, जे जाहिठाम बहुत रहलखिन हेँ ओ दोसर जाति के दबाबैत एलखिन हेँ और अबै छथिन। लेकिन जे संवैधानिक छै जहाँ छै, आब जेना रामायण के अनुच्छेद में या धार्मिक अनुच्छेद में ओहिठाम समानता नहि छै धार्मिक क्षेत्र में, एहिठाम बात शिक्षा क्षेत्र में सेहो समानता नहि छलैया। लेकिन जहिया से ई कानून नहि, कानून से पहिने के समाज के देखल जाय, आजादी से पहले के समाज के देखल जाय, जे कतौ ने कतौ जातीयता छलैया, दलित महादलित के सतायल जाइ छलैया, पूजा पाठ पद्धति में सतायल जाइ छलैया, और कॉलेजो में सतायल जाइ छलैया, पढ़ाई उढ़ाई में सेहो सतायल जाइ छलैया। लेकिन ई जे लिखऽ वाला छथिन, एकर पास करऽ वाला के छथिन, कांग्रेस के रहथिन, की नाम छलनि हुनकर, यदि मध्य प्रदेश के छथि हो कांग्रेस के दिग्विजय सिंह अकर अध्यक्ष रहथिन, दिग्विजय सिंह तकर मतलब कतौ कांग्रेसो में के चर्चा पर चर्चा हेतै, ओ लेल छथिन। और ई रोहित बारमूला द्वारा अथी छनि हिनकर। और 1900 एहन की जरूरत पड़लै जे आनन फानन में एकरा लायल गेलै, अध्ययन के अभाव रहलै, शोध के अभाव रहलै। तऽ हमरा जनैत राजनीतिक पार्टी कतौ नुकसान में नहि जाइ छै, अपडाउन होइत रहै छै, जनता के मूड पर छै, कखनो कहियो चलतै कखनो। हमरा जानैत ई बीजेपी पार्टी जे लायल छलखिन हेँ, अपन निजी स्वार्थ के लेल लायल छलथि हेँ, जे भाई यूपी आ बंगाल में चुनाव छै, यूपी में ओबीसी और एस सी एस टी बहुत बहुल क्षेत्र छै, एहि एजेंडा के हम चुनाव से पहिने ला दै छै तऽ ओकर हमर सिम्पैथी आबि जायत। लेकिन ओहिमे बहुते चीज अपन शोध के कमी रखलखिन, जाहिमे ओ की कोर्ट में जाकऽ पिछड़ि गेला और निरुत्तर भऽ गेला जे हमरा से वोट कहीं नहि खिसकि जाय, ताहि दुआरे चुप रहला, बैकफुट पर चलि गेला। भाई हमर ई मामला मे जाकऽ कोर्ट में गेलखिन जे हम जाकऽ जी। ठीक छै, ठीक छै, ठीक छै। अपन लाबै मे आप जनता समझता। जी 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 बिल्कुल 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 सही बात। पॉलिटिकल एंगल जे विशेषज्ञ छथि हुनकर सबके इएह कहब छनि कि जे एहि तरह के प्रॉब्लम अइ जे कतौ ने कतौ एकरा वोट के बैंक बनेबा के लेल एहि नियम के लायल गेल छल। ठीक छै, ओ तऽ जहाँ तक जे पार्टी के जे अपन एकटा सोच होइ छै ओ पार्टी टेबल पॉलिटिक्स करै छै और ई करैत रहतै। जनता सबकिछु बुझै छै, जनता के सबकिछु पता छै, जनता मालिक छै और जनता सबसँ पैघ छै। प्रमोद सर, आब अगर सवाल उठैया जे अगर एहि तरह के चीज अगर फेरसँ अगर समाज के बीच में अगर देल जायत तऽ नव जेनरेशन से एकरा बिल्कुल बिसरि चुकल छल, ओ नहि बुझै छल, नया बच्चा आब नहि बुझि रहल अइ जे जाति पाति की भऽ रहल अइ, तखन फेर एकर की सामाजिक एकर केना निराकरण करब, समाज में एकरा केना अपने एकरा देखै छियै? अगर शिक्षण संस्थान में बच्चा आइ जकर जन्म भेलैया या आइ जे 18 साल के बच्चा छै ओकरा से अगर पूछै छियै कि जाति पात क्या है तो किछु नहि बुझै छै, ओ सब बुझै, ओ मुसलमानो के संगे बैस कऽ खाइ छै आ मुसलमानो ओकर दोस्त छै, ओ हिंदू मुसलमान तक के भेद नहि कऽ रहल छै, हिंदू के तऽ बात छोड़ि दियौ। लेकिन यदि आब एहि तरह के बाद अगर फेरसँ अगर कोर्ट में अगर एकर कोनो संशोधन भेला के बाद में अगर एहि तरह के चीज अबैया तऽ की जरूरी है जे शिक्षा संस्थान में एकरा रखला के, एकर कतऽ समाज में एकरा केना देखब, अहाँ सब की करब एकरा? प्रमोद सर। देखियौ, कहलहुँ ने समाज में कतौ कोनो गड़बड़ी नहि छै। ये यादव जी छलाह है, हमरा लगे छलै जे ई बहुत विरोध करथिन, लेकिन हिनको जे बोली छनि ओ बहुत मुलायम छनि, शिक्षाविद छथि, बात कहलखिन, शिक्षाविद छथि। यादव आर अहाँ जतेक जे केओ कोनो जाति के होइ, जे शिक्षित लोक छथिन वएह लैंग्वेज बजै छथिन जे हम बजै छियै, जे विनोद जी कहलथि, जे मतलब जी। देखियौ जे शिक्षा भेला के बाद ई बात छै, हमरा सब नहि देखलियै लेकिन सुनलियै जरूर जे किछु किछु जाति के लोक संग में बैस के खाय लए नहि दैत रहै। आब ओ कहलखिन जे के जे छै रामायण से ओकरा निकालि दियौ, रामायण पढ़बे नहि करू, झंझट समाप्त। आरक्षण अगर देश के जे छै, हँ आरक्षण अगर मनुस्मृति कै गोटा मनुस्मृति पढ़लखिन जल मनुस्मृति के संस्कृत तते क्लिष्ट छै जे नहि बुझाइ छै। लेकिन जे केओ गप करै छथिन मनुस्मृति बहुत बात छै, ओ तऽ अलग चर्चा के विषय छै। शूद्र के छै, जन्म से छै कि मतलब ब्राह्मण के छै। वाल्मीकि रामायण पढ़ियौ, प्रथम सर्ग में जे कलयुग के आबे के जे छै से मतलब जे शिखक कहल गेलै है, ओहिमे कहल गेलै है ब्राह्मण पथ भ्रष्ट हो जाएगा। तऽ ब्राह्मण सब पकड़ के वाल्मीकि के मारे। आइ तऽ वाल्मीकियो के समाज छै ने। अगर ब्राह्मण बहुत अत्याचार केलकै ओकर अहाँ दमन करै छियै तऽ आइ तऽ वाल्मीकियो के वंशज छै। बात के दोसर ढंग से कहै छै, ठीक छै, मानि लेलहुँ आरक्षण जे छै ओहि से सबटा अथी हेतै। 100% आरक्षण 100 साल के लेल हम फेसबुक पर हरदम लिखै छियै, दलित के दऽ देल जाय, 100 साल में दलित बराबर भऽ जेतै, ओकर बाद 100 साल पिछड़ा के दऽ देल जाय। आ सवर्ण तऽ पहिने से उत्थान केने छै, ओकरा तऽ जरूरते नहि छै, 200 साल के बाद समाज में समानता चलतै। सब किछु नियम से नहि चलै छै। अहाँ परिवार में रहै छियै, समाज में रहै छियै, तऽ नहि छी बात अहाँ नियमे से कहबै। रहल गप जे ओ 14 नंबर पॉइंट के कहै छथिन, ओ 3F के बात नहि केलै। अहाँ की करबै, एक्ट बना के दमन नहि होइ छै। SC ST act के अहाँ जे छै दुरुपयोग नहि देखलियै है। हम बहुत जादव बहुल गाम में रहै छी, हमरा जादव से तक दिक्कत नहि भेल है, लेकिन SC ST act से तऽ दिक्कत भेल है। रोहित वेमुला के बात ओ कोन आदमी छै, हेबाको चाही। लेकिन विष्णु तिवारी के जे 20 साल रह पड़लै जेल में, ओकर चर्चा किया नहि होइ छै? हम समाज सब छियै तऽ हमरा पर अत्याचार होइत रहे, ई तऽ उचित नहि छै। अत्याचार किनको पर नहि होइ। ठीक, कोनो कॉलेज में नहि। ठीक छै, ठीक छै। जेना जे हमरा तो अबै में हम कंप्यूटर से चाहे गप करे ले, ओहिमे देख के कहितहुँ। ठीक छै, ठीक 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 छै, कोनो बात नहि, कोनो बात, अहाँके बात पूरा भेल, हमसब सब सुनि रहल छी अपने के बात। माया शंकर सर, आब हमरा सबके समय बहुत आब कम बचल अइ, तऽ हम जानऽ चाहै छी जे एहि कानून मे अगर सुधार भऽ कऽ अगर लागू भऽ जायत, और अगर या एक कानून पर रोक लागि जाइए, किछुटा संभावना किछु भऽ गया, कोर्ट पर की करत, रोक तऽ नहि लागत, एहिमे संशोधन हैत, और संशोधन के लेल एहि पर चर्चा चलि रहल है, संशोधन कयल जायत। तऽ एहि बिल मे सबसँ बेसी तामस ब्राह्मणे के कियाक भेलै? एहिमे तऽ राजपूतो छथि, एहिमे तऽ भूमिहारो छथि, कैस्तो छथि, तऽ सबसँ बेसी तामस ब्राह्मणे के किया भेलै ने? माइक ऑन करू, माइक ऑन करू। माया शंकर सर, my ji sir, कहलहुँ है जे अपने देखियौ, सवर्ण सवर्ण जतेक संस्था सब छै, वो आरएसएस हो, वो सब एहि एक्ट के विरोध में एक एक स्वर में साथ चले। केवल अलावा राजनीति के राजनीतिक दल जतेक छथि, एहि विषय में कोनो राजनीतिक दल कोनो अपन मंतव्य नहीं देलथि। हाँ। लेकिन बाकी जते आरएसएस हो, सवर्ण हो, जतेक भी हो, सब एक छलै। अच्छा। खाली ब्राह्मणे टा नहि। अच्छा। एक समक्ष है। अच्छा, तहन तऽ जे आरोप लग जे हमसब जे देखै छी कमेंट में लिखल रहैया जे दलित वर्ग सबके जे कमेंट अबैया, जे पोस्ट देखै छी सोशल मीडिया में जे खाली ब्राह्मणे टा एहि पर जे छै से फ्रंट फ्रंट में छथि और बाकी लोक के किनको दिक्कत नहि छनि, राजपूत के दिक्कत नहि छनि, लाला के दिक्कत नहि छनि, कैस्ट के दिक्कत नहि छनि, जाट जे हरियाणा के जाट ये ओहो फॉरवर्ड में ये, और पंजाब के जे सूद ये ओहो फॉरवर्ड में ये, लेकिन बंगाल में सेहो फॉरवर्ड में छथि, लेकिन हुनका सबके कतहु देखबऽ में नहि आयल। लेकिन सबसँ बेसी दिक्कत जे छै से ब्राह्मण के भऽ रहल छनि। ओ सब जे पोस्ट करै छथि से भऽ सकै छै जे हुनकर सबके सोच में कतहु कमी होइन, केवल ब्राह्मणे टा एहिमे नहि छथि, सब छथि। अपने कहि रहल छी जे सब छथि, ओहिमे सब विरोध कऽ रहल छथि। ठीक, ठीक छै। अबैत है और छथि। जी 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 जी। आब सवाल सर ई हम जे पूछने छलहुँ हेँ कि जे ई जे बिल के जे अगर कतहुसँ देखै छियै तऽ एहिमे बिल में जे छै से अगर एहि तरह के अगर बात अगर अबै छै तऽ की लगैया कि जे एकरा एकरा अगर पचाबऽ पड़तै तऽ की पचाबऽ में एकरा दिक्कत हेतै? ई एज it is अगर रहतै, जेहन छै तेहन रूप में, तऽ दिक्कत। और एकर एकर परिणाम किछु ने किछु अपने हमरा से बेसी ज्ञाता छी, अपनहु देखबै और पूरा जनता देखते जे किछु ने किछु एकर परिणाम से बीजेपी के कतौ ने कतौ किछु ने किछु नुकसान हेतै, अगर ई bill as it is pass होइ छै तऽ। ठीक छै। बीरबल सर, लास्ट हमर सबके समय बचल अइ, आब हमरा ई बता दिअ कि जे कहि रहल छथि अखन जे हमर प्रवक्ता सब छथि, कहि रहल छथि कि जे अगर एज it is bill होइ छै तऽ कतौ ने कतौ एकरा हमरा सबके समाज पर पूरा असर पड़त। पॉलिटिकल पार्टी के की बुरा असर हेतै ओ तऽ चुनाव के समय में हमसब देखने छलहुँ जे कोरोना के समय में मतदाता एतेक नाराज छल, लेकिन जब चुनाव के समय एलै तऽ सब वोट देलथि। बिहार में चुनाव से पहिने बीजेपी और एनडीए से लोग एतेक खपा छल, लेकिन जखने 11,100 रुपया पेंशन कऽ देल गेल और 1,000 रुपया अकाउंट में ट्रांसफर भऽ गेल तऽ सबटा दुख दूर भऽ गेल और वोट फटाफट भऽ गेल, खटाखट जीत भऽ गेल। ओ तऽ बादक बात छै, लेकिन समाज में जे एकर प्रभाव पड़त ओहि समाज के केना बैलेंस करब? की अहाँके नहि लगैया जे ओबीसी के ऊपर में जिम्मेवारी बहुत बढ़ि जायत? ओबीसी में ज्यादा बेसी जिम्मेवारी 11,000 वाला। जी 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 हम ओना कहि दी, हम परिवार में विगत हम दोसर पीढ़ी है, हमर बाबूजी सेहो रहथि और हमहूँ छी संघ परिवार में। अच्छा, अच्छा, वाल्मीकि जी के बात रखलखिन है प्रमोद बाबू, तो वाल्मीकि जी ब्राह्मण छला, जाति हुनकर ब्राह्मण छलनि, ओ नहि कि वाल्मीकि मतलब जिनका कहै छनि भंगी चूड़ा, ओ नहि छला, ओ ब्राह्मण छला। जहां तक यादव और ब्राह्मण के कॉम्बिनेशन छै तऽ पूरा मिथिला क्षेत्र में हमर बेसी अध्ययन है, भारतो में देखनो है जे ब्राह्मण के जतेक करीब यादव रहलखिन है शायद एहि धारा पर कोनो कास्ट रहल छथिन। पूजा पद्धति, मिथिला में सम्मान पद्धति, मिथिला में तऽ ब्राह्मण, हाँ मिथिला में तऽ ब्राह्मणे छथि यादव। अरे मिथिला के पद्धति के हिसाब से तो यादव के जनौ होइ छलनि है और हुनका हुनको जे छै से उपनयन होइ छलनि है। समय बदललै तऽ हुनका विवाह के टाइम उपनयन करायल गेलै, तो ओ आनो जाति में होइ छलै। अरे एहिमे तऽ कतौ भेद नहि छलै, ओ तऽ राजनीतिक लाभ लेबऽ के लेल ओ ओबीसी में हुनका जोड़ल गेल। जी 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 जे जतेक सम्मान केलकनि हेँ और सम्मान आइयो करै छनि, हमरा नहि बुझाया कि मिथिला के धरती पर कोनो जाति ब्राह्मण के ओते सम्मान करै छथिन। तऽ ब्राह्मण और यादव के एकटा भाई भाई जकाँ रिश्ता छै, पद्धत अलग छनि हिनकर, पद्धत अलग छनि, जीवनशैली रहल। ओकर उदाहरण महाभारत में कृष्ण के सेहो छनि, कृष्ण सुदामा वाला कड़ी से जोड़ के देखल जाय सब दिन रहलथिन हेँ अग्रज अनुज वाला संबंध में। जहां तक यादव के ओबीसी में डाल के वाल्मीकि टाइटिल अखनो छै अहाँके पश्चिमी चंपारण में जे ब्राह्मण के लिखायल जाइ छै वाल्मीकि। धोखाधड़ी में एकटा शादी भल छै दिल्ली में, तकर बड़ा लंबा कहानी छै। 1911 ईस्वी में जखन भारत के आजादी के ओर अग्रसर होइत रहे तऽ कहलकै जे मतलब कोन कोन जाति के हिंदू बनायल जाय आ कोन कोन जाति के सिर्फ ओहिमे कएटा लागि गेलै जे छुआछूत में कहतै, ओहि समय में बदलाव गेल छै। लेकिन ओबीसी के देखने हेबै, अपनो पत्रकार छी, बहुत तरह अपने चैनल के माध्यम से गेल हेबै, तो ओबीसी में एकटा जतेक एग्रेसिव यादव छथिन राजनीतिक तौर पर, सामाजिक तौर पर, बौद्धिक रूप पर, हमरा नहि बुझाय जे कोनो जाति छथिन। और एस सी एस टी में, एस सी एस टी में जाटव दुनू के लड़ाइयो मतलब वेस्ट छनि, बराबर समतुल्य छथिन। एस सी एस टी में जाटव और ओबीसी में यादव पैरेलल में गेलखिन हेँ। लेकिन एहिठाम जे आरक्षण के छै 27% एस सी एस टी छथिन तऽ हुनका शायद 19% आरक्षण देने छनि आ 65% से ऊपर छथिन तऽ हिनका 27% छनि। ओहो में संशोधन कयल जेतै, इहो प्रश्न उठायल गेल यऽ जहन 27% वाला के 19% ऊपर परसेंट छै हुनका 27% किया देलियनि, ओहिमे एज it is किया नहि देलियनि ओहि रेशियो में। तखन रहलै जखन ब्राह्मण के बात छै तऽ ब्राह्मण के आइ तक केओ अत्याचार नहि केलखिन हेँ, आ यदि केओ अत्याचार केलखिन हेँ तो ओ व्यक्ति के ओबीसी में खास कर यादव कास्ट हुनका ईंट के जवाब पत्थर से देलखिन हेँ ओहि व्यक्ति के, यदि सवर्ण पर कोनो अथी भेलै। हम जाहि क्षेत्र में रहऽ वाला छी, चाहे दिल्ली में रहि रहल छी संगम बिहार में या तुगलकाबाद गाँव में, एहि ढंग के देलियै। लेकिन दुनू पक्ष के S C S T OBC और जे सवर्ण छथिन तीनू पक्ष के आपस में संवैधानिक, हम तऽ कानूनविद नहि छी जे कानून के बात कहू, एहि विशेष मत देना कानूनविद, लेकिन तीनू पक्ष के बैस कऽ बीच के एकटा एहन रास्ता निकलबाक चाही जाहिमे कि एक दोसर के भेद। हालांकि ओबीसी एक्ट में सवर्णों के लेल छै, यदि हुनका जाति सूचक सब जेना कहलखिन हेँ प्रमोद बाबू जे बभना कहि कऽ कहै छलैया, पंडितवा कहि कऽ कहै छलैया, ओहू के लेल छै प्रोटेक्ट। यदि ओहिके पढ़ल जाय ओबीसी एक्ट में हुनको लेल राखल गेल छै। ई नहि जे सिर्फ हिनके के ओबीसी के लेल, यादवे के लेल या दोसरे कास्ट के लेल, ब्राह्मणों के लेल ओहिमे राखल गेल छै जे भाई यदि ब्राह्मण के कोई क्षमा चाह बभना कहि कऽ करतै तऽ ओकरो पर जाति सूचक एक्ट के तहत हुनका पर कार्रवाई कयल जा सकै छै। यदि मानि लिअ हम यादव छी, हमर शादी ब्राह्मण परिवार में, तऽ हमरा कन्या के कोई टॉर्चर करथिन तऽ ओहो जाकऽ मतलब कऽ, या हम ब्राह्मण छी हमर कन्या यादव परिवार से, हुनका यदि टॉर्चर करै छनि तऽ ओहो के धारा देल गेल छै ओबीसी। एहिके अध्ययन के छै। और विशेष जे सुप्रीम कोर्ट माननीय जज साहबा छथिन ओ सब विशेष रूप से एहिके निराकरण निकालथिन। आ हम चाहब जे समावेश होय, बने तऽ बहुत लिबरल वे में बने, जे किनको हरास नहि होय, किनको बेसी बेनिफिट। बिल्कुल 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 बिल्कुल, सब मूल बात जे समावेश होय, किनको नुकसान नहि होइन, सबके फायदा होइन, एहन कानून बने जे सबके हितकारी हुए, सबके लाभ पहुंचे। आइ के डिबेट में जे अपने अतिथि सब एलहुं, अपने सबके बहुत बहुत धन्यवाद। दर्शक से निवेदन जे एकरा अपने जतऽ से देखे छी चैनल के सब्सक्राइब कर दियौ और बेसी से बेसी लोग तक एकरा पहुंचाओ और कमेंट करू। और एकटा सूचना है जे जनवरी महीना में जे मिथिला टीवी के डिबेट केयर में किछु फंड आयल तकर घोषणा करब जरूरी है। जनवरी महीना, जनवरी 2026 के प्रथम महीना में बीरबल यादव द्वारा 1000 और डॉक्टर धनाकर ठाकुर द्वारा 6001 रुपया आयल है। दोनों व्यक्ति के मिथिला टीवी के टीम के तरफ से कोटि कोटि धन्यवाद। और अपने हो सब यदि केओ मिथिला टीवी के डिबेट केयर में सहयोग करऽ चाहै छी तऽ 1 रुपया सहयोग कर सकै छी, कोनो आवश्यकता नहि छै बेसी के। अपने के 1 रुपया यदि दै छियै तऽ मिथिला टीवी के डिबेट केयर निरंतर चलैत रहतै। अपने सब जतऽ से देखै छी ओतऽ से कमेंट करू। और अगर डिबेट में आबऽ चाहै छी तऽ मिथिला टीवी के संपर्क सूत्र अछि 9971362584। ओतऽ से अपने व्हाट्सएप पर किछु लिख कऽ भेज दियौ। मिथिला टीवी के जे कॉल सेंटर के स्टाफ छै ओ अपने से संपर्क करत। मिथिला टीवी के एकटा डिबेट में जखन कोनो अतीत अपन पुष्टि कऽ दै छियै और तखन जखन नहि अबै छियै तऽ एहि डिबेट के देख कऽ अपने एक बेर देखू एहि डिबेट के जे की प्रतिक्रिया होइ छै और ओकर की फीलिंग होइ छै, जनता ओकरा बारे में की बुझै छै। ताहि लऽ कऽ अपने सब डिबेट में आउ। अपने सबके हम सब बेर बेर निमंत्रण करब, बेर बेर आमंत्रित कऽ रहल छी और अबैत रही। डिबेट चालू रहत, फेर डिबेट हैत। आशा अछि जे ई बिल नीक रूप में बनि कऽ तैयार भऽ कऽ आत और समाज के सब वर्ग के फायदा करत। चूँकि आजुक जे युवा पीढ़ी है ओ एहि चीज सबके बिसरि चुकल है। ओकरा पढ़ाई के लेल कॉलेज में भेजू जे ओ अपन जीवन के सफल करत। ओहिठमन ओकरा राजनीति से नहि होबाक चाही, ओकरा कोनो जाति से नहि होबाक चाही। ओकर लक्ष्य होबाक चाही जे हम नीक अध्ययन कऽ कऽ नीक जॉब ली, नीक नौकरी पर पहुंची और अपन जीवन के सुधारी। एहिसँ पैघ कोनो सफलता नहि हैत। आजुक पीढ़ी के जिम्मेवारी है जे आबऽ वाला जे भविष्य के जे पीढ़ी छै ओकर सुनिश्चित करी जे ओकर भविष्य नीक केना भऽ सके। अपने तीनू अतीत के बहुत बहुत धन्यवाद।